कम्युनिटी स्पेस। हाय हाय काजल जी। और नंबर 5 पे आवे 70,000 रुपया का। चले लगवा वाला फौजी वाला टुनके वाला बिया बाजू। ए, हमरा भोरे भोरे चले ला क्या क्या करेला रास्ता भूत लागेला। हम अहाँके ऊँची खुटो ना जाके हो लोगी जाके हो। नहीं नहीं, हम अहाँके ऊँची के अरे अहाँके ऊ के घर वाला तोरा पता देखो घर रास्ता भूत लागे तो भोरे भोरे चल आवे छै की की आइल। अये कनी गौर से देखियो, गौर से। हम ने गौर से देखे छी ने हम चिन्है छी। तऽ बरफ से देखियो। हमर घर वाला गेल छै सऊदी अरब। अरे हम ही एलियै सऊदी अरब से। हमर घर वाला छलै बड़ पातर, ई तू जे पेट फुलला। एगो मास्टर साहब, ई हमर घरवाली के साफे न पहचानै छै। छटके के बजाबी न चिन्ह लेत। ये पथराई वाली छै ये। की गई मिया गई मिया गई मरचाई। रेनेर खौ का बेटा झूठी हुआ। अरे नहीं, के छिनै? ए हम तोहर भतार छियौ। रे भतीजा। ओ काका, एहने पुतोह करै छै लोग। भतीजे कहै छै हमरा। ए लमिया ना। हम हेबो स्याह। लोको कहते बोहा मारि खाइ छै रे बही। ए ये बिचला टोल वाली, ये पोखरी टोल वाली। गे मैं के छियै यौ? अरे हम अहाँके वएह छियै। गे मैं पंपा बोलवा यौ। अरे अरे सुनू सुनू। ये पंपापुर वाला। हाँ हाँ हाँ। गे मैं बहुत दिन पहले आए। अरे पकड़ू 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 जल्दी जल्दी। कनी हमरो पकड़ू। अरे बाप रे बाप। अगे सुन त कोन मर्दावा के घर में डुबा लेली गे? हाँ त सुनू, अहाँ सब केला लड़ाई करै छियै? कोन कहे रे मर्दावा के घर में डुबा लेलके? गे मोटकी। ई गेल के पता की। झगड़ा नहीं करू, झगड़ा गे नहीं चिन्है छी के छियै? कनी गौर से देखलू ऊपर से ना तऽ के छियै? गे तोरे घर वाला छियै। पंपापुर वाला यार। बाप रे बाप। अगे अगे दीदी सुनी लगे सुखी त ना बुझली। अपना तीनू चारू बहिनी के तऽ नहीं भेलो हो बुझली। लगे सुखी त अपना मरते हुए के भरा लोग। बेकार औरत छै हो। ए सुनू कहै छी की? हम चलिए सऊदी अरब गेलियै। हाँ। तऽ केहन चलिए संठी आ फूल के भगलिए कदीमा बुझलियै? हाँ। ताहि दुआरे एतऽ से जे सऊदी अरब गेलियै हाँ। तऽ पट्टा के पट्टा, पट्टा के पट्टा, पट्टा के पट्टा, पट्टा के पट्टा, पट्टा के पट्टा। ए, अरे कते पट्टा के पट्टा? बूढ़ चोरी साहब बीचे में लाइन काटि दै छै। अरे चिन्नी चिन्नी तेना ने कही जे एक पट्टा दो पट्टा चार पट्टा खाइ छोड़ी एक साल में। तऽ से एक साल में, एक साल में तऽ कै पट्टा बजे कोनो ठीके नहि छलै। आ तकर बाद ओतने ने और की दही खाइ छलियै खोरक खोर, खोरक खोर, खोरक खोर, खोरक खोर, खोरक। और की सब खाइ छलियै जे ई भऽ और गेल छै? ओतने आयो कट्टा के कट्टा चना खाइ छलियै। अच्छा और? आ ओकर बाद में जे छै से ए की पूछै छी? टीनक टीन, टीनक टीन, टीनक टीन घी पियै छलियै। ओ ताहि दुआरे देह बनि गेल ने। लोक खाइ छलै, हम साल चोरा के पिए जाइ छलियै। हे सुनू की बाजू ना? अहाँ ला जे पाइ हम भेजने छलियै 50,000 रुपया कतऽ रखलियै? हमरा पूछै छियै? हाँ, तऽ केकरा ओकरा पुछबै ओकरा। अपना दरवाजा में तक चलि आता गाछ। अच्छा। ओहिठाम पचैया के खोता बड़ी टा के। ओ अहाँके बाबूजी जे ने लताम गाछ जे रोपि देबै। हमरा कह देबै। ओहि पचैया खोता ला हम छै मोटरी बान्हि के राखि देली। अच्छा बड़ समझ छै। आये आये मरचाइ। बाप रे बाप, देखे में जे लगै छै आ कनिये खा लियौ तऽ छुदम उतार दै छै। लेकिन बोली बड कर गड़े रो बा जेना आई रहल देह छै तेने बोलियो छै। देखियो ना पूरे ए सुनू कहै छी अहाँ लग 1 लाख रुपया रखली कत खतम चुल्ही में तो ने दे गेल हेतै। माटि खुनि के रखले छी। छोट मिर्ची ना समझो छै यहाँ। अच्छा जाओ जाओ। अये पोखरा टोला की बाजू ना की कहै छियै? अहाँ लग 1.5 लाख रुपया भेजले कत रखलियै? हमरा लग हां महेश्वर बाबू छथिन ना, महेश्वर पंडित जी। अच्छा अच्छा पूर्व सरपंच छथिन। अच्छा वएह कहलखिन ये छोटकी भौजी हमरा पाइ कर्जा छी हम संगीत माल के नचेबै, हुनके देने छी। मास्टर साहब गड़बड़ छै। की गड़बड़ छै? हमरा जा पड़तै सरपंच लग। दुनिया में ककरो लग पाइ नहि भेटलै, हमरा बहुरिया लग पाइ छलै। यानी सरपंच साहब लग जेबै? जरूर जेबै हम, पंचायती बटबै हमरा बहुरिया से पुत्र पुत्र। ए कोनो मंगनी देने छियै? देने 7 रुपया सूद ब्याज देने छियै। भैया तब तऽ बढ़िया छै। भैया ध्यान से सुनिए, बिरनी ए सुनू चूल्ही के अंदर की बाजू ना हम बड़ थाकि गेल छी, कनि बैठा दिअ हमरा। हे सुनू ना, आइ काल्हि देखियौ चोर डकै छै, एते बात जे बजे पाइ के ना लेबै तऽ गै माय तोरे घर में डकै निकलत। से नहि अहाँ बैठू। अच्छा अहाँके हम एक हाथ सेवा कऽ दै छी। ठीक छै ठीक। मन से दया सेवा नहीं करबैया स्वामी, स्वामी के दया करबै। सुनू हमर गप। की कहै छै बाजू ना? हमरा तऽ अहाँ सब सेवा केलियै। हाँ आ 3 बरख पर हम एलियै। अच्छा ताहि दुआरे अहाँ सब बैठू, हम सेवा करब। केना केहन बात, अहाँ जे हमरा सेवा करबै तऽ जते परसाही के लड़का सब छै नवयुवक सब गै माय सब अपना अपना घर लेके जात लगतै। एहन काम नहि करू। तब कहै छै कि औरत के औरते रहत, हम अपना घर में कुछो करू? हैं? हम अपना बहिन के कोदारि लऽ के नाथू? बैठू अहाँ, बैठू, ए आओ जल्दी जल्दी बैठू, सबके जाय दै छै, बैठू। यो सेठ जी। अरे तोरा के ला दिल जरे छोड़। अयो यानी अपना घर वाली के जाते छी यो, किनको शर्म नहीं है यार, 3 गो 4 गो घर वाली ऐसा सबके जाते छी। एगो बात को कहियो घर वाली का जातलिए नहीं जातलिए तो की बुझबै अहाँ? अरे साल में एक दिन हम जातिए के लिए कोन गुनाह के लिए बुड़बक छै बुड़बक छै बुड़बक। हे एतने बाजू बुझलिया चुपचाप बैठो बड़ चोर डकैत पुलिस रहे छै। मालिक ए बैठू अहाँ। मालिक ए मालिक भैया श्री हां के चलो लकवा वाला फौजी वाला टुनकी भी आइ वाला की बा ए ए हमरा नानी के बेटा रास्ता भूल गेलिया। ए मालिक ए आइ ने चले रास्ता भूल गेलिया। नहीं रास्ता नहीं बिसरल त अरे मालिक से काम छै मालिक नहीं अगर भी घर नहीं मिलतो वो भोरे भोरे अगर गोसाई नहीं उगले गोसाई उठे तब ना नहीं पड़ले रास्ता भूल गेलिया। ए मालिक मालिक ए तू हुए तो मछी ना मालिक घर पर है मालिक नहीं मालिक नहीं है घर पर नहीं नहीं घर में कभी का बजे है टीवी चले छे टीवी ठीक है घर में मालिक नहीं तो ई गुदुर फुसुर कथी है चलो एलसीडी चले छे एलसीडी सीडी करी हमरा देखा देखा हमरा देखा तू देखबी या तोरा तोर बाप से किन के the गेल आइ रे ले आ मालिक नहीं है मालिक ए मालिक ए बेटा कैसे बाजै छी छौड़ा जाल है के दीदी तू बैठ। ए ए मालिक जाओ। अरे अहाँ चुप न हम बात कहूँ चोरे हेतै अहाँ चुप न। भैया ई सारे मालिक बा के सबटा बेटिए छियै सैल लगै छै। ए मालिक अरे के छै डोंबा बेटा रे भतीजबा तोरा जठी में कोनो ठगवा भुका देलकौ अही नगर में चल एलही या दुआरि पर कोन खानदान के छोरी होइ छै रे नरखौका बेटा जेमा डोंबा लगा छै सुगर दवा हरा गेलौ। गे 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 ई तोर बाप घर पर हा ए हमर बाप ने हमर घर वाला सऊदी अरब गेल छै माने तोर मालिक तोर बाप ने हा रे रे हमरा घर वाला के बेटा की बात छै केना ने केना बजे की काम छै बाजला कथी लायल छी ए घोड़न सेठ के घर वाली छी कि तू बेटी छी हुनकर हम बोहरिया छी। अच्छा अरे सारे बोहरिया जे केने चुन चुन के ए सुन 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 की बाजना रे बाजना मालिक घर पर ने हा मालिक ने घर पर सऊदी अरब गेल छै। ए ए हम बियाह करबे बियाह करबे केकर बियाह करबी अपना बहिन के बियाह करबे। हे तो दै छै अपने 300 दिन छियै एहि घर में तोरा बहिन के बियाह करबी तो तोरो बहिन बाँझ भऽ जेतौ। हे बड़ी गो नगर छै चल जो दोसर नगर बियाह करे। ए हमरा तीन बने कपार जरले तोरे बहिन के कपार जर जेतौ। अपना बहिन के बियाह करबे लगन में कहलियै ने तोरो बहिन बाँझ भऽ जेतौ बड़ी टा नगर है दोसर नगर में बियाह कर लिया बहिन के 100 लाठी मारबे सारे बेटी के। ए ए के सुन गए पाई लेबे कर्जा बहिन के बियाह करबे पाई लेबे कर्जा की हे रे बाज ना की कहै छै पाई कर्जा लेबे पाई कर्जा तोहर पाव हो कमा के धा घर में भोकना 4 गो यहाँ गो 6 गो बना देबो ना समझा रही है। ए ए मिल गया ये सुन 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 हे दई लाठी के दे निशान है कपर मंडल के ठंग सुन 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 अरे हमरा अरे अगला लगन में तो चिन्है छली हमरा तोरा हां हमें झड़का लगा के चिन्हबे हम रे हम 1 लाख रुपया 1 लाख रुपया लेने छलिए मालिक से। की कहली 1 लाख रुपया लेने छलिए मालिक से। तोरा पहले बजबाक चाही कि नहीं से हम पाई लेने छियै तोरा त कना हम सुन जोड़ के पाई देले लिए पाई दिला लियै हां लाना पाई हे पाई ले ऊपर मालिक से बोलबे ना मालिक मालिक के बजा दिया ये पंपा वाला छियै ये की बात छै के साथ छै रे हमरा डोरी लेकिन सार एलसीडी छी रे की बात छै टीवी के सार घर में चले छै अही के सार उड़ गया रे की बात है रे मालिक पाई दे लगल छलियै अगला साल 1 लाख रुपया नहीं लगल छलियै लगल छली। अरे अहू बेर लगल छलियै 1 लाख रुपया केरा नहीं लेलियै बनवारी हटिया पर। अरे तू बात में की बात अरे एक तरह केरा उतारने छलियै हां त तो हम पाई दे ले पाई दे ले आ केरा बेच के एली। सुन मुड़ बाद में लिया ब्याज लो ली। हां सब कुछ लो ली। या ऊपर से चल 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 ऊपर बहुत कम मिल बुरलाहा पाई मिले वाला छै बुरलाहा पाई आवा दियो सार के अखनिया जे आवे छै त आवा दियो। रे मालिक गोर लगे छै। हो खुश रह बुआ। की कहियो ला ब्याज ला। पहले ब्याज लेबे कि मुइर? पहले ब्याज तब मुइर दे त मारबो देबो मुड़िए तोड़ दो सारा। यो मालिक कनी सुनो ना। हां कह ना। ब्याज आ मुइर त बाद में लेब। हां पहले 1 लाख रुपया दिया तो हमरा। हे रे हट के बाद 1 लाख रुपया दे। 1 लाख रुपया? हां हां तोर बो कमा के ढागल छ ने ब्याज दे। अरे ला ना ऐसे सुन सुन बड़ छड़पटाई छै। है 1 लाख रुपया में 1 लाख रुपया दे। 1 लाख 1 लाख 1 लाख लेबी? हां पहले पिछुल का पहला न तो तो भाग सार दे तो मारे तो मारे। ए भाई चूल्ही के तर में, चूल्ही तर में, बिरनी खोता में, नीमा गाछ पर, नीमा गाछ पर, लतामा गाछ पर। ये ई त बना बुझे जे पाय रखने से फला फला जगह। अरे सार के कोटमी जोड़ के दे मालिक 1 लाख। ओ सार सब केला बाड़ी में छली ना। 1 लाख नहीं देबै? 1 लाख लेबी? हां कनिया हमर हुरुक देवता लौटा लौटा हुरुक देवता कनिया कनि सुनो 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 मालिक। ए रे रे पहला हम पाय दे छी मालिक रुकू ना। पहला दादा दिया दे ना। ए मालिक सुनो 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 नहीं देबै पाय। हां नहीं देबै पहले पिछला ला। नहीं देबे नहीं देबो नहीं देबे नहीं देबो भाई। सो जंगली से घी थोड़े। हां ते द्वारे टेढ़ा कर टेढ़ा पानी ये टेढ़ कर देबे कि हार द गिर पड़ती। अरे बउआ पहला ना पहला ना सुन पहला ना पहला सा रे हमरा भाई के सार पाय देबी कि नहीं? अब देखियो तो ये अब तमाशा ये प्रेमी यो भैया अब यही यही तारे लौकाता देवी मेरे सारे। लाओ लाओ पैसा लाओ। हमरा मारली तोरा हाथ में लुली लगवा देलो। तोरा नाना बहिन के तखन से की सब बजे छली। ए ए मटकी इधर गम्या गम्या चल चल पैसा कत रखे छी देखाई लगे। ए हम आबै छी तू रहना। पैसा रे सारोट है खड़े हो। गै माय गै है ये ये उठू ना। तो चलि गेल।